सुतले रहब कि उठबो करब? बिहान नहि भेल रहिया? एहन मनुख हम नहि देखलियै। बाप रे बाप, बरबजिया सुतनाइ सुतल रहै छै। एको रति एकरा काम धंधा पर ध्यान नहि रहै छै। केहन कोढ़ियावा भऽ गेलै की जाने गेलै, सुख निनिया वाला के सुत निनिया पकड़ने रहै छै। ये उठब कि नहि उठब? नहि जे उठब ने तऽ एक डोल पानि लऽ कऽ सौंसे बिछाना नहि हम आइ झोंकि देली तऽ आइ फेर किया देखू या यहाँ पहिने लीला दुहरिया पर सबटा धऽ देतौ चप्पल आनि। कते देह दुखाइए, कते देह दुखाइए। भोरे भोर कहाँ पीठी जाइत देलियै हमर से? कैला अहाँ भरि दिन धंधा केने रहै छी, हम घरमे सुतल रहै छी, अहीँके देह दुखाइए, हमरा नहि। अहाँ की जाने गेलियै ये? अहाँ तरकारी लाबऽ चौक जायब कि नहि? हाँ? घर में तरकारी न है? नहि। कैला हम भोरे भोरे चिचियाइ छी तखन से? एकटा काज करू। की? घर में भात दालि आ आलू के चटनी बनाओ। ए, अहाँ कहला से आलू के चटनी बनाओ, मीठा आलू एक करती निमन लगै छै खाइमे। आ अहाँ की करब? फेरो सुतब जाकऽ? ये अहाँ की जाने गेलियै ये, सुतनाइयो एकटा बहुत भारी काज होइ छै, बुझलियै? हमरा बड भारी काज करऽ अबै है। कथी? तरकारी औतै कि नहि औतै? औतै कि नहि? हमर बापक दिन जे हम नहि आनि कऽ देब अहाँके सब्जी। तऽ जाउ ने, कथी ला बजा के अपनो समय हमरो समय खराब करै छी? एक कप चाय पिया दियौ ने, भक्त टूटि जेतै। अहाँ लऽ कऽ आउ बताल, हम बना कऽ धेने रहै छी। जाउ, हमरा बाहरे के पूरा अंगना। हम बाहर जायब तऽ बाहर नहि पी लेबै? तऽ जाउ ने, पी लेब। निकलू तऽ घरसँ। एना के विदा करै छियै? हम विदा करै छी। जाउ ने। हेलो, हाँ माई, गोर लगे छु। हाँ हम ठीक छु, तू केना छे? आइ गे माई, टुनिया के बियाह कहिया करबही? पूस में गे। नेटवर्क नेटवर्क केना हो गेल छै? आइ के घर में मूस लागि गेल हौ, कथी बजै छै? हे, मूस कतऽ जूता लऽ जेतै? ओही समय होतै जूता। ए, नेटवर्क रहलो स्लो हो गेल, तेही से ना बोला गेल। ए, कनी जूता ताकि कऽ दू ने, जाय के हमरा जल्दी लेट होइया। जूता घरे में होते, देखू ना। हाँ माई, बोल ना गे माई। तोरे दमा आधु आगू में काई काई करी हब। हम काम काम करै छियै गे, जो ना जल्दी ताक ना। कोठी देखे जाई? जूता ताक ना। आ देखे छी ना, हम अपने माई से बात करी छी। गे, हमरा से ज्यादा जरूरी तोर माई हौ। हाँ, तो हमर माई नहीं जरूरी तो कोई नहीं जरूरी? तो तोर माई जरूरी तो ओकरा जाके कह दिए। कथी मानबो? कथी कही? कहिया ओकरा कि कमा के खियाइतो बाबू हे रखतो। हे, ज्यादा दिमाग न लगाओ, समझली? आई तू हद पार कर देली मौगी तोर। गे माई के कहाँ लेके जाय छी हमरा? माई गे, कहाँ लऽ के जाइ छियै? गे माई गे, गोर मुंडा खाई गे। मुँह तो छियै, मुँह पोता में होय हो, पोता में होय हो। माय माय जे कर छी त माइये से पहिले बियाह करे ले आय रहब मर जो। गोर मुंडा कहीं के जूता न मिलली, वही ला हमरा पीटे छे। हम त केहनो के चले जेबे, डिगियात रहे ने। ओकर फोटा के क्या भेंट गेलू जूता ना हमरा पीट ले लेता। आप भेंट तू आप के ना जूता से देख ले, भेंट कर तू तो जार देबू कोरियाबा कहाँ के। एते कहूँ आगि लागल रहलै सब्जी सबमे। ई तऽ नीक बात छै जे एगो टमाटर दऽ देलकै फ्रीमे, तऽ ओहो नहि होतै। रमोल वाले, ए रमोल वाली। की? भीतरिये रहब कि बाहरो आयब? आउ ने जल्दी, भूख लागल है। लिअ, खाना बनाओ, लऽ जाओ सब्जी। खाना नहीं बनते आइ। खाना खाय ले बनते? आइ भूख हड़ताल पर छियै। भूख हड़ताल? हाँ। ए ये, आब तऽ सब्जियो आनि देलहुँ तऽ भूख हड़ताल कथी के? सब जानी जाइत मिल के छियै भूख हड़ताल केने। केकरो घर में आइ चूल्ही नहीं जरल होती आइ। से कैले? रजवा खूब के पिटल के सरलाही वाली के, कथी है? तऽ सरलाही वाली रजवा के झगड़ा के आगि सौंसे टोल में कैले लेसेते? ले सतै, कैला की जानी जाय थी तऽ सब मर्द अहाँ सब मिल कऽ पिटबी अपना अपना घर वाली के, तऽ हम सब भूख हड़ताल पर नहि बैसब। तऽ हम अहाँके पिटली कहियो? कहियो पीट सकै छी, अहाँ सब मर्द के कोन भरोसा, ताहि दुआरे आइ खनाइ नहि मिलल। भगवान हमरा से कहिया पिटतै, कहिया एहन हिम्मत होतै? आ एकरा दुनू के झगड़ा के कारण आइ हम भूखले छी। जाइ छी बाहरिये कुछ खा लेब। गई पीछे हटा के बैठने हमर माँ। हे ओते खुनी पीट लेली से बुझाई अहाँ के? देखे छी ईंटा यहाँ, यही ईंटा से न पूरा चानी फोड़ देब हम। बुझाई बेसी पिटा गेलै। आब जे कुछो कहबे तऽ हमरो नहि धो देख, खानो नहि बनल है, कथी करी? महिला एकता जिंदाबाद, भूख हड़ताल जिंदाबाद, तरलाई वाली जिंदाबाद, रजवा मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी नहीं चलेगी, राजा मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, महिला एकता जिंदाबाद जिंदाबाद, मर्द का मनमानी नहीं चलेगी नहीं चलेगी, सरलाही वाली जिंदाबाद जिंदाबाद। गई जोर से नहीं बाजब, you खा के नहीं आयल छे। दीदी आई तो करी नहीं खाना बनावेला, भूख हड़ताल करेला, तुम कथी करू? दीदी वो सब तो ठीक है, पर इतने हड़ताल में मेकअप करके आई है। सब दिन तोरा लिपस्टिक लगाबे के रहे छौ। जा गई हमहू लगेने छियो। अच्छा उ सब छोड़, हाँ हड़ताल कर। मेरी मांगे पूरी करो पूरी करो, मेरी मांगे पूरी करो पूरी करो, मेरी मांगे पूरी करो पूरी करो, सिंदूर से भरो सिंदूर से भरो, मेरी सिंदूर से भरो सिंदूर से भरो। ए, चल अपन काम कर। मेरी मांगे सिंदूर से भरो सिंदूर से भरो। ए छिछिए वाला एम्हर आओ तो। हम अहाँ सबके साथ दै छलियै। एनी आओ। हाँ फेर से कहियो हम साथ देब अहाँके। कथी साथ देबै हमरा? कथी? हम सब जे भूख हड़ताल केने छी तऽ अहाँके नहि देखल गेल? केला ककरा ला भूख हड़ताल केने छी? सरलाही वाली ला। ए तो सरलाही वाली ला ने? हाँ। हमरा सरलाही वाली में कतौ नहीं देखाइए। वो अपना घर है, हम सब कहने छियै टोला के जनी जात सब। ए वो अपना घरे है। हाँ। अहाँ सब टोला के जनी जात सब केने छी। हाँ। बड़ निक बात, बड़ निक। लेकिन अहाँ के पता है कथी? अहाँ सब कोन काम के लिए? कथी? आ सरलाही वाली ओतऽ कथी करे है पता है? कथी करे है? एतऽ बैस के नहीं है, चलू हम देखबै छी। अहाँ के बात पर हम नहीं भरोसा करै छी। नहीं करै छी? नहीं। तो फिर पछताएब, सब पछताएब, सब। ओकरा दुनू के झगड़ा के चक्कर में अहाँ सब की कर रहल छी से देख लेबै। कथी करै छी? निमन करै छियै। हाँ चलू ने देख लेबै। चल तऽ एक बेर एकरा बात चल पर। आ नहीं जे कोनो बात होतै तऽ कहि देब सबके अहीं के। हाँ हाँ चल। निमन से थोड़ि देब। हाँ चल। आइए रहे के तो अपनी के ठिया रहे छी, आ झूठो के यहाँ रहे छी झगड़ा कर लेत हमरा से। तो झगड़ा हम ही करै छी कि अहूँ करैत रहै छी ने? अगर तो अहीं पीटे लगली झूठो फूसो कोई जूता लागी। तो अहूँ अपन माय जोरे एते बिजी भ गेलै से हमरा पर तकबो नहीं करै छलै। छोड़ू ना, हमरा से गलती हो गेलै। लेकिन हमरो कनी मनी गलती छलै, सुनू ना। हाँ। एके सुधारे लागि अहाँ ई खाउ ना, ई खाउ ना। हाँ ये दोनों गोरे एक ठिया खैला से ना प्रेम बढ़ी है। तो लो खाओ ना। रुक जाओ पहले हम खियाब छी के। लो केना को के खाइ छी, गिराइयो लेल की हो। खाओ ना। लो बड़ी टेस्टी बिस्कुट है। लो खाओ ना। खाइ छी। देखियो तो केना दुनू खिया खिया करी है, बड़ा मीठ है। चल चल लो ना खाओ ना, लो लाओ ना। हैया देखियो आगे तोरा लागी हम सब टोलबैया भूखले छी, भूख हड़ताल कइने छी, आ तो दुनू साहेब मुंह में खिया खियोबल करी छे। तो हड़ताल के कहलक करे लागी? हम कहली। आगे मारे जे साँप पिटल को तऽ कनिते कनिते के फोन कयने रहे तू ही ना कैले रहे। तो हम जे कम से है ना सब करबै। देखलिए सबके भूखले रख दे के ओकरा ठूस रहल है। हाँ, एकरे कहै छै साई बहू के झगड़ा आ टोलबैया के सब मौगी लबड़ा।